केना जाउ केकरा लऽ के जाउ तऽ कहि देलियै ककरो देखबो नहि करै छियै। ए ई शिवा भैया है, एकरे कहके। हाँ शिवा भैया। हाँ। ए, रुका ना। की बात? रुका ना, कहै छियै। कहै छियै। बंद करो ना गाड़ी। हो भैया हो, चला ना किनका हमरा जोरे। कतऽ? कथी कहिए, चला ना कहि देबो हमरे। हे तऽ कहबै तब ने जाब, ओना हम कतऽ चलि जाउ? आज हमरा लवर से मिले के टाइम है। तऽ लवर से मिले के टाइम तऽ तू जाके मिलबा कि हम ओहिमे कथी करबै जाके? आ मोटरसाइकिल से जबै ना तऽ कनिटा इज्जत बढ़ि जेतै। पहली बार जाइ छी। हाँ भैया, गोर लगै छी। हाँ। तऽ मोटरसाइकिल पर बढ़ि कऽ अथी चढ़ि कऽ जेबही, इज्जत बढ़ि जेतौ, अपन खरीद कऽ जेबे कि नहि कि दोसरे के गाड़ी पर जेबही? तऽ हमरा औकातो रहैके चाही ने भैया। हो है, साइकिल तऽ हेबे ने करे, मोटरसाइकिल कतऽ से खरीद? एहि पर बैठ के जेबै ने तऽ कम से कम कनिका भरियाल लगतै। हाँ भैया, हाँ, गोर लगै छी। चला ना। अब तऽ ले, तू ओते जिद कर चल, लेकिन बेसी टाइम नहि लगबही है। कैला? हमरा जाइके है एक जगह, तऽ हम चल चलि देने छी ओतऽ। न होतो न तऽ तू हमरा ओहि छोड़ि दिहा आ तू कोनो बहाना से चलि जइहा। तऽ फेर एबही कथी से? आ हम केहनो कऽ के चलि अबै। आ एगो बात औरो भैया, कनिका ओहि जे रहिया ने तऽ हमर कनिका बड़ाइ कऽ दियौ हो। कनिका ई धनिक मनिक है, कनिका मतलब होइ छै ने, कनिका बड़ाइ कऽ दिया भैया। गोर लग छौ, गोर लग छौ। झूठो फूसो के हम केला तोहर बड़ाइ करबै से कहतै? तोर हमर शपथ हो, कहि दियौ। तोरा कथी जाइ छौ है? कनिका इज्जत बढ़ती भैया। है, पहली बार है ना है भैया। अच्छा ठीक है, तऽ ले। है मालूम है। अब मेन बात है, फेसबुक से पटियलियै। कहियो मिलल नहि छी? आइए मिलबै। फेसबुक से पटियल छी भैया, नहि हम देखने छियै ना हमरा ओ देखने है। तऽ एहन होइ कि मारि खिया दिया हमरो। तू छोड़ के आ कनिका देर में चलि जइहा। अच्छा ले ले। बैठिए ठीक। भैया। हाँ तऽ बैठ। अब जिद करै छै तऽ की करिए? तऽ जा। मर दे, हम तऽ कहियो बैठलो न छी। है तऽ सरिया के बैठ ना। रुका ना, चल अब। है तऽ सरिया के बैठ ना, तऽ पकड़ के बैठ। तऽ गिरब। नहि गिरबै, हम निमन जकाँ चलबै हम छी। कहियो बैठल रहती तब ना। ले, स्टार्ट करियो। करा ना। हाँ तऽ निमन जकाँ बैठिए। हाँ ठीक से भैया, हौ आ धीरे धीरे लचन ना, हौ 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 हौ। आब कथी धीरे धीरे लऽ दिए? हम दे हुर हुर कहिया ना, चला। नहि हुरकत हेतै, आराम से बैठल। आ धीरे। अरे कते बढ़िया लगै छी हो। गे, हमरा तू कतऽ लऽ गेलियै? तोरा नहि नहि कहलियौ रास्तामे? कथी? जे गे, भेटे वाला? हाँ। गे, केहन छौ गे? देखी ने, हमहूँ तऽ फेसबुक से अथी केले छी, भेटल कहियो नहि छै, फर्स्टे टाइम भेटलियै। ए, भेटलियै ने, आब भेटबी गई ना। आब कथी कहै, फोटोमे देखली ना, घुरमल घुरमल केस है। हाँ। हाँ। आ देखैमे केहन छौ बनल? ठीके ठाक? नहि, देखोमे बड़ सुन्दर है कहै हे। आ घुरमल घुरमल केस है ने, ओहिमे जे कोनो जे फंगी जे जे पैसि जेतै तऽ जाले मरतै नहि ताले निकलि नहि सकतै। चल ठीके छौ, देख लै छियौ आइ। हे, एगो बात कहियो। कथी? ओ कहै जे हम बड़ धनिक छी, मोटरसाइकिल तोटरसाइकिल सब है। ए। हाँ। ठीके है तब, तोर तऽ नहि, भाग चमकले हौ। भाग चमकले है। हमर मम्मी पापा खोजती तऽ ओहन भेटती गाय? नहि भेट। कहाँ एलो यो? कि जाने गेली गे अब। कोई कतऽ देखबो रहि गेलै? करते। डर तऽ हमरो लगै है बड़। हम चलि देबो से हम कहि देबो। रुक न, तू रहै छै तऽ हमरो हिम्मत बनल रहै है। कहाँ एलो अखनी तक देखी। मत करा, मत करा। आ, ई ये या जो रुका, नंबर दे। फेसबुक दू कोई है। कोई कतली है। हाँ हो गया, रुका, हम बात करै छै। हाँ हाँ। मोबाइल निकाली न, दुई कोई छौ ये। कुन छियौ? हाय, बड़ सुंदर लगे छै। अहूँ बड़ हैंडसम लगै छी। हैंडसम लागै छी? हैंडसम छौ क्या? कही को आने तो के लिए बड़ लेट लगा देलियै। देखिए देखिए, हमरा देखे। बात है जे वो नहीं है, वो हमर नौकर है। ओ अहाँके नौकर है? हमर नौकर है। गे मैं के हैंडसम तो लागे छै। एगो बात कहू, लेकिन हैंडसम तऽ उहे लागे, नौकर अहाँ लागे छी आ मालिक उ लागे है। सब दिन वो हमरा घरे खेने पीने है की। ए, आ उ कपड़ो जो पहनले है, हमरे है। आ उ ए। तेसर नंबर के नौकर है। अहाँ कपड़ा किने छी तऽ अच्छा। सुनू ने कहलियै अहाँ कपड़ा जे कीनै छियै तऽ पहिले उ पहिरी तकर बाद अहाँ लगबै छियै। हाँ अच्छा छोड़ू ने उ बात, कहलियै हाँ कहू ने। कथी कहू हम, कतऽ से शुरू करू, हमरा तऽ कुछ पते नहि चलैया। कतऽ से शुरू नहि करब? तऽ जतऽ से मन होइए ततऽ से शुरू करू ने, कहू ने। अहाँ कहले छलियै भेटे भेटे, तऽ ओहि दुआरे हमहूँ भेट गेलै। हमरा गाँवके- कहलियै बड़ सुन्दर लगै छै, क्यूट लगै छै। आ अहूँ बड़ हैंडसम लागै छी। Thank you. गे welcome. गे बड़ तरफदारी कर छी, बड़ नीक लागल छुछुंदर। चुप न, केना कहियै। सुनू ने एगो बात कहै छी, इम्हर आउ ने। कहू ने। एगो भूत के कतऽ से लऽ आयल छियै? हमर साथी है, ओना नहि कहियो पर दिक लगै है। ये आगे साथी है? हाँ। आ एकरो दिक लगे है। हमरा तऽ कनिका देर ला बुझा गेल कि उहे है हमर वाली। फोटो सब भेजले रही तऽ नहि देखली से, तब चिन्ह लिअ कि। एगो बात कहू? कहू ने। अरे रे हम जाइ छियौ। एक मिनट, अरे रुका ना भैया, अब अरे, फोन अभी हमरा जरूरी है। कहलियौ सुन ना भैया, गोर लगै छियै। हमरा है जरूरी काम, बुझलिए? तोरा बोर लगै छौ हम बुझै छियै। केन लोग देखते की कहते से। केन के रुका, केन के पहली बार मिली भैया है। अच्छा ठीक है, जल्दी जल्दी जो ना तो। भैया कथी कहै छलै अहाँके नौकर? नौकर कहि देली मालिक चलू ने जल्दी घरे, भैंसी उसी के बड़ बुढ़वा मालिक खुशी होतै। आ बात है कि हम मोटरसाइकिल पर नहीं अथी करै छी ने, कतौ गेली तऽ उहे चलेलक, हम बैठली। ड्राइवर लेखा। हाँ, ड्राइवर सेम बुझियौ, ड्राइवर। पर्सनालिटी अनुसार लेकिन ए, सजै। ए हम जाइ छियौ, हमर नंबर लऽ ले, हमरा फोन करी है। आय फोन करी हमरा, ले 98 14। 98 14। हाँ। 72। 72। हाँ। 31। 31। हाँ। 62। 62। हाँ। भऽ गेलै। ठीक है, ठीक है। ठीक है, हम जाइ छियौ। ठीक है, ठीक है, जो कहि देली। हाँ, भने चलि जाइ है। जो फेन कहि देली दू बेरी। आब कहू तऽ। कहलियै हाँ। अहाँ तऽ हमरा घरके सब घरमे इजोत भऽ जेतै, जब अहाँ एके गो घरमे रहबै तऽ एते अहाँके रोशनी है। सच मजाक लागल जीवन यौ। मजाक नहि करै छी। मजाक करै छी की? जते सोचने छलियै ने ओहिसँ ज्यादा सुन्दर छी अहाँ। कुछ खास नहि छियै कनि मनि, लेकिन छियै। लेकिन तू जे कनरी ताहिसँ करोड़ो गुना खराब छौ। एगो बात कहू? कहू ने। कही तऽ लाजो लगैए, लेकिन फिर भी कहै छियै। नहि नहि, कहू ने, हम छी तऽ हम सब चीज पूरा कऽ सकै छी ने। हे, पैसा लाबऽ के हड़बड़ में बिसरा गेलै, चलू ने कोनो होटल में नाश्ता कऽ लै छियै। अब आओ सर, हमरा तो बिल्टुआ बना देता रहा, 3 धूर जमीन है। अब आओ कहै छी नाश्ता करब, एको गो रूप संग में रुपया नहीं है। कोन सोच में डूबि गेली? चलू ने। नहीं की भेल या ई कपड़ा जे छली ने पहनले तो बोरा में चली कोचल की, आ हमर जे एगो नौकर है ना, बेहुदा है कि बेवकूफ है, सब कपड़ा के छली भिजा देने, तो बोरा में के कोचल कपड़ा पहन के चलि यहाँ से भेंट करे लायक, लेकिन कोनो खास नहीं की। अच्छा नहीं, कोन बात। तो पैसा जो है ना वही में, आ देखो ये चेक है, चेक तो चेक से तो छोटका दुकान वाला। हाँ ठीक है, तऽ ओने पार्किंग सार्किंग में घूम जाइ छियै आ तऽ हमरा तो बहुत लाज लगा देली यहाँ। नहीं नहीं, तेहन बात नहीं है। ओना कहबी तऽ चौक पे से एटीएम से घीच लेबै, लेकिन जा देखियौ परसो बिसरि गेलियै। एना करू ने, बहुते साँझ भऽ गेलै कि आ कोइ देखत तऽ हमरा बुझाइए नहि बढ़िआँ बात सोचतै, कैला फर्स्ट टाइम भेली मिली छी, तऽ एना करू आब दोसर दिन मिलब, आब जाय दू। ठीक। अहाँके गाँवके नजदीकमे छी, हमरा डरो लगैए। ठीक छै। होतै ने? बाय। बाय। हाय। बाय। बाय। हेलो। बाय। गे कते हैंडसम लागै छी देखऽ में, बड़ हैंडसम छी ने। हैंडसम छै ने? कथी देखलियै ओकरामे हैंडसम छै? धनिक मनिक है, मुँह कान ठीक है, कनि काला है तऽ कथी भेलै, लेकिन हैंडसम तऽ है। हैं, धनिक मनिक। हाँ। की कहियै, आब अखनी एहन मन जरैया ने, एहन अथी रहितियै ने, धनिक रहितियै ने तऽ तोरा फाइव स्टार होटल लए कऽ जैतियै अखनी आ तब खियाबितियै। धनिक नहीं से? हम बुझि गेलियै के हीरो आ के जीरो छै। एहन एहन संग कर कि लाइफ सेटल भए जेतौ बुझली ने भागिए के जँ बियाह करे के मन छौ ने तऽ नीक संग कर जे घुरि के नहि फेर आबी अपन माय बाप के दुआर। तऽ उहे ने छलै, कहै छलै हमरा नौकर तोकर सब है। देखै लए तोरा बड़ सुंदर लागलो ने। हाँ। लेकिन हम बुझि गेलियै ई हीरो नहि छै, ऊ हीरो छै। हाँ। ऊ जे चलि गेलै से। हाँ, भाई ऊ मालिक छियै, ई नौकर छियै। गई माय, गई माँ गई, करिकबा हमरा कते बड़का धोखा देलक ह। हाँ, तऽ हम सुन ना। कहै छियै ने, सुन ने, हम कहै छियै आब। कथी? ले ई नंबर छौ ने, देखै छियै? हाँ, ई नंबर टिप। तू कखन टिप लेल गई? दिमाग नहि छौ? तखनी दै छलै नंबर टिपै छलै से दिमाग नहि छौ? हाँ। 98 14। आइ ने सुन, टिप लेली ना? हाँ, आब बात कर। ई ई काज करबी ने तऽ लाइफो सेटल हेतौ। जाय घंटी। जाय। हाँ हाँ, बात कर। हेलो, के बजै छी अहाँ? हे, के बजै छी? उहे बजै छै। के बजै छै उ नहि चिन्हतौ। तू तू बात कर ना। गे, कथी नाम है से नाम नहि थाहा छल। हाँ, कही ना, हमरा से कही ना, कही ना। तू ना। बुझै नहि छी? कहलियै कथी हम हे भेट आयल छलियै। हाँ हाँ हाँ, हम उहे छियै। कहलियै अहाँसँ भेटके है कनिका। आबै लए तऽ ठीक है, अहाँ भेटू के? हाँ, वही जगह पर ठीक है, होते लो गए। हाँ। कहलकै ये भेटबै। हाँ। हाँ। भेटबे कहलकौ? हाँ। तऽ चल, हम जेना जेना कहै छियौ तेना तेना करियै। अच्छा, चल तऽ। अरे बा, अरे भाई, ई तऽ ओ जय हो भगवान, ओ हमरा फांसी चढ़े से बचा लेला हो भगवान। हम नहीं बुझ देली छौरी के रूप। हमरा जी तऽ शिवा बाजी मारि लेलकै, दूर भले बाजी मारि लेलकै। यदि नीक रहती तऽ हमरा से लव करैत नहि, ई जीट जाट पर चलि गेली नहि। एहि कपड़ामे अहाँ बहुत हैंडसम लागै छी, लेकिन अहूँ कोनो कम लागै छी? अहूँ बहुत सुन्दर लागै छी। हम तऽ ओ तऽ सब दिनसँ छी, बचपनेसँ। अहाँके देखली ने तऽ हमर दिल खुश भऽ गेल। हाँ, हमहूँ आगे देखली ने तऽ हम गौर करैत रही यहीं पर, लेकिन ठीके नहीं, कोनो बात, देर से सही लेकिन दुरुस्त सही। हे, एगो बात कहू? हाँ, कहू ना। हमरा नसीब में तऽ हीरा लिखल रहे, लेकिन कहाँ हम कोयला के पछाड़ी पछाड़ी चलि गेल रहियै। नहीं नौकरबा कतऽ गेलै? कखनी गेलै गाड़ी लऽ कऽ? अखनी तक नहि एलैया। सारके देखबै तऽ आइ सार जैकेटो लगा लेलक आ गाड़ियो लऽ कऽ चलि गेल है। क्या टुक सार के एनहर देखै छी। कहलियै आब कतऽ जेबै घूमऽ तऽ? चलू ने, बाजार तरफ चलै छियै। नाश्ता पानी कर लै छी कि भूख लागल है। रे सार नौकरबा, सार एहि लऽ कथी करै छियै? हैं? एकरा धरे। जबान संभाल के बड़ो, ई नौकर नहीं मालिक है। सार निकाल जैकेट। सार गाड़ी के चाबी लगा जेना नवाब के धिया पुता जे रे। हैं सार, निकाल। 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 निकालै छी मालिक। निकाल दै छी मालिक? कखनी से हम तोरा खोजै छियौ। हैं, डर भर नाम के चीज नहीं तोरा? है, ई मालिक है। हैं, के छी अहाँ? मालिक है? नौकर चाकर जरे कथी भेटल छी अहाँ? गे my गे, ये कहल कि हम जे मालिक है। बचपने से हमरा ओहिठिन काम करी, एहि गाड़ी लगा चलि आयल घूमै लए। गे my गे my, हम तऽ लूटि गेली रे बजर खसुआ। जा ला या जैकेट लग चल, तोरा अखनी हम देखबै छियौ। My गे। कतऽ कहाँ चलि अबे है घूमै लए? हट, चल, तोरा कनी विदाई मिलतौ घरे। चल चल, बैठ, बैठ, चल। अइला छौरी जरे आबि कऽ रंग आ काम धाम के करते हैं? चल, पहिले तोरा ओतऽ देखबै छी। जाए डर जमीन भरली हुए पर बकरा छोड़ी के चलते हम फेर 2000 टका आ गेली। टका आ गेली। हे गे, ए हे, कनै छी मोटरसाइकिल पर कही बाय? सब भाई निकल गेले। पिसू।